बाबू पाई दा 10,000 रुपया कन्या फॉर्म भराबे के है। नौकरी नौकरी आ छोड़ के जे भाग जेतौ त लौरा लेत रही। इतनी चोर बारिश छलै बिहार बहलै से डिश टीवी के एंटीना हिल गेलै। देखती एसडीएम वाला न्यूज के की भेलै देखबो ने के लिए आए। ओह नो कोई मिल जे जैतै। रे बुआ रे रे करिकबा ये तोरे कहै छियौ मोबाइल हाउ हैं मोबाइल। हां मोबाइल त एते एते गो बाबू नए में खरीद देलकै। ओह नो कनिया कनिया आया कनिया आबो बुआ कनिया आबो आ मोबाइल कनि चलबो ला मोबाइल ला समाचार रे बुआ। हम एते पढ़ल लिखल रहतिए ना त यहाँ टूटल झोपड़ झोपड़ी में यहाँ लकड़ी वाला काम करतिए। मोबाइल तो दलिया चला ला ना दिमाग नहीं अपना। ओते पढ़ल लिखल कनि यहाँ चलबो ना कनि तू यहाँ चलबो ना कनि ज्योति मौर्य एसडीएम वाला लगबो ना। की बात है चाचा? हां बुआ तोरो त कोनो सेटिंग उटिंग नहीं ने चले। हां रे केकर बेटा है सार करी के बारे? ये अपना बाबू के बेटा है। बूढ़ सूढ़ से एना बात करता है। पता हमर उम्र है कुछ करे के हैं सार बेटा पुतहु वाला छी बुझबे न करे रे। बेटी पढ़ते तो कोनो दिक्कत नहीं। सार हमरो एगो पुतहु पढ़े पटना में बुझी हमर करेजा हरे हो बाप रे। कहीं देखबो देख कहां तक गेले न्यूज की सब भेले कहीं देखबै ना त कनी हमहु ना देखबै घर परिवार के। सर वो सर घोटाला की हुई है किसी तरह सही कर लिया जाए। हमने कहा बैंक में पूरी कोशिश कर रहा हूँ। एक पति इस वक्त मीडिया के सामने आया हुआ है और ऑन कैमरा अपनी पत्नी को वापस पाने के लिए गुहार लगा रहा है। वो रो रहा है, बिलख रहा है। आप स्क्रीन पर भी देख सकते हैं कि कैसे वो अपनी देखते तू सब भाई ना देखते रह रे। हमरा बहुत टेंशन है। उसकी बस इतनी ही चाह है कि उसकी बीवी उसे तलाक ना दे, वो उसे वापस मिल जाए। दरअसल जो शख्स आप अभी स्क्रीन पर देख रहे हैं इसकी भी गरीब आदमी के की दोष छले। देखी महिला कोई छोड़ देल के इहो बहुत अमीर होता है। देखी ये शख्स ही है बेचारा चपरासी छले रे। ओह नो ए चाचा बंद करा। अरे न्यूज से तोरा की लेना देना है? बुझे छे कि तू पुतहु के पढ़ावे छह त ओकरा से की लेना देना? सब पुतहु एक रंग नहीं होय है। रे बुआ तू नहीं बुझे छी हमर पुतहु तो बहुत सुंदर है बहुत संस्कारी लेकिन दिन जमाना देखे छी केना भाग गेलै घर वाला के छोड़ देलकै ऊपर से केस तक क देलकै। बेटा हमर बेटा केना रहते मान ले कुछ भ जेतै अनहोनी तब आ देखी ओकरे सब ला ना सार बाप दादा के अर्जल 2-4 कट्ठा जमीन बेच देलिए। हमर बेटा नहीं बुझ रहल है बहुत टेंशन में छी। बौआ तू यहाँ सुन आ तू यहाँ हमरा कनि कह एहन कांड सुन के अपन पुतहु के पढ़ेतै से पहिले पूरा बुझियौ सर समाज पूरा छिया छिया भ गेलै। बहुत टेंशन में छियौ हम। हां ये है ये है बाबू पाई दा 10,000 रुपया कन्या फॉर्म भराबे के है। 10,000 रे सर 10 पैसा नहीं देबो हमरे। सर न्यूज में देखे छी एते को मोबाइल लगे की कर छी हिलबैत रहै छी हैं देखे छी कि छोड़ के भाग गेलै सर लेत रही है पापा के जुई। 10,000 बिका त देलही बाप दादा के 2-4 कट्ठा जमीन आब की बिकेबही? अहे बाबू नौकरी जे भ जेता त तोर नाम रोशन होता। नौकरी नौकरी आ छोड़ के जे भाग जेतौ त लौरा लेत रही खेती में करवा भेल है चुपचाप लेने आ कई खेत में धान रोपतो आ तू सार बकरी चरैया लेकिन एकटा रुपया केकरो दे वाला नहीं छुआ। बुझला कि नहीं बुझला? जल्दी जो 10,000 पापा के जुई ले। आब तो हम केकरो पढ़ा नहीं सके छी बौआ तू देख ली तू बात। हमरा माथा पागल भ गेलै ई सब देख के दिन जमाना साफ के बर्बाद भ गेलै बुझी। हम देखी तो नाम रोशन के बात करे आ गांव समाज में हमरा इज्जत कम है रे ई सार के बुझे ना आवे है हैं। हां चाचा कोन इज्जत खतरा गांव में हमरो आर के पता है। जो सार से जो भाग भाग रे सुन अपने पढ़ला तो पढ़ला आ घर वाली के एकदम नहीं पढ़बे के हो नहीं जे पढ़े रहतो से है ओइसे आगे नहीं जाए के तोरा के जो सार हम त पढ़ेबे कर लिहा लौरा।